पहिल बेर हमहूँ ट्राई केलहुँ हँ, सच में बढ़िया छै, हमहूँ सब ट्राई करू। बड खर्चा तऽ बहुत टाइट से बुझा रहल छै। अहाँके पूरी के संख्या कम से कम 50 टा पूरी बुझा रहल है 3 टा आदमी में। तऽ हमहूँ सब अखन निकललहुँ हँ अहाँके बनारस, अयोध्या और प्रयागराज, एहि 3 जगह के लेल। नमस्कार आ प्रणाम अछि, पैर छुबै छी, गोर लागै छी, मालिक हमर नाम अछि। स्वागत अछि अहाँ सबके अपन चैनल अपन ब्लॉग पर। तऽ फिलहाल जे छै से अखन हम अहाँके मधुबनी रेलवे स्टेशन पर छी। अहाँ सबके देखाइत हैत नजारा और सब गोटा जे छै से अखन मधुबनी रेलवे स्टेशन ज्यादातर एहि टाइम में ज्यादा व्यस्त रहैया। कारण ई छै जे अखनका टाइम में जे अगर अहाँ एबै ने तऽ स्वतंत्रता सेनानी एकटा नई दिल्ली के लेल जाइ छै, तऽ ओ गाड़ी के लेल ज्यादा पैसेंजर रहै छै। तऽ हमहूँ सब अखन निकललहुँ हँ अहाँके बनारस, अयोध्या और प्रयागराज, एहि 3 जगह के लेल। तऽ तीनू ठाम के अहाँ सबके ब्लॉग भेटत, लंबा ब्लॉग नहीं, मतलब कहे के मतलब छोट छोट ब्लॉग, बहुत सारा ब्लॉग भेटत, कम से कम 5 टा 10 टा ब्लॉग भेटत। तऽ अहाँ सब जे छै से एहि माध्यम से जर्नी के अहाँ सब एंजॉय करू और जे भी जानकारी हमरा बुते हेतै से सबटा चीज अहाँ सबके देखायब। फिलहाल जे छै से हमसब 3 गोटा जा रहल छी, हम छी और हमरा संगे प्रिंस अछि और प्रिंस और जीतू, 3 आदमी छी हमसब। ई तीनू गोटा जे छै से आब जा रहल छी और ओहिके बाद जेना जेना हमसब आगाँ बढ़बै, की की करबै, सबटा चीज अहाँ सबके जर्नी में देखे के लेल भेटत। ताबे काल के लेल अहाँ सब ब्लॉग में बनल रहू। फिलहाल जे छै से अखन हमर सबके कोच जे अछि से आगाँ छै, तऽ जेना सब कोच के नंबरिंग कयल रहै छै तऽ हमसब आगाँ जा रहल छी। आ भीड़ अहाँके देखबै छी पूरा मधुबनी स्टेशन पर जे देखबै तऽ भीड़ जे छै से पूरा भरल छै। एहि कात से लऽ कऽ एहि कात तक अहाँ देखबै तऽ पूरा भीड़े भीड़ छै। सबटा भीड़ जे छै से अहाँके अखन कुंभ के लऽ कऽ जे छै से प्रयागराज के सेहो बहुत आदमी जाइत हेता, बहुत आदमी दिल्ली ओनाहो जाइत रहै छथि कमाइ खटाइ के लेल। तऽ हमसब अपन कोच लग जाइ छी आ फेर तकर बाद ट्रेन में बैसब आ यात्रा स्टार्ट हेतै। ताहिके बादे फिलहाल हमरा जे बुझा रहल अइ प्रयागराज के बाद जे बुझा रहल अइ अखन जे सबसँ बेसी भीड़ से अहाँके मेनली हमरा बुझा रहल अछि मधुबनी रेलवे स्टेशन पर। और ई रेलवे स्टेशन पर एबै तऽ एकर एकटा जे छै से अलगे खूबसूरती छै। जखन अहाँ देखियौ तऽ हमर सबके ट्रेन आबि गेल अछि और प्रयागराज के तरफ आब मूव करब हमसब। देखियौ और पूरा भीड़ अहाँके देखाई जायत जे कई प्रकारक भीड़ छै। स्वतंत्रता सेनानी एक्सप्रेस सब गोटा के जे छै से एक तरह से अहाँ सब जानते हेबै गाड़ी के। और एहिमे आब जाकऽ आगाँ के लेल हर हर गंगे कयल जाय के हर हर महादेव। गरमा गरम पकौड़ी छै आ सॉस अहाँ कमे देलियै यऽ। साउस ससुर हमरा सब लग एखन नहि छै, दियौ टाइट सॉस तॉस कनि दियौ टाइट से। बस आब जे छै से अहाँ इलाका हिला देलियै। देखियौ ट्रेन में जाबी तऽ आलू पकौड़ी वाला कैटरिंग वाला जे रहै छै से सबसँ जबरदस्त रहै छै। 30 रुपया हमरा सबसँ बढ़िआँ सेवा एकरे लागैए। ई जे अहाँ सब कहियो आयब तऽ जरूर एकरा ट्राई कऽ के देखबै आ हमरा रिव्यू बतायब। हमरा तऽ बड़ी सुन्दर लागैए, अहाँ सब अपन जरूर रिव्यू देबै। पहिल बेर हमहूँ ट्राई केलहुँ हँ, सच में बढ़िया छै, हमहूँ सब ट्राई करू। ई से आबैत रह कनि पहिले ट्रेन में पूरा तकैत तकैत बड़ी पूरा ट्रेन में बम हमरा कहियो नहीं भेटल हमरा, लेकिन लेकिन छै जबरदस्त। देखैत रही 5-6 टा खा लेलियै हमसब। खाय में कते जबरदस्त छै। ताहि दुआरे तऽ तकते देखते हम मरि गेल। नहि कहै छै बाबू इलाका हिला देलकै यौ, से वाला बात छै। अखन अहाँके राति के बाजि रहल छै 8:30 और हमसब पहुँचल छी समस्तीपुर जंक्शन पर। और समस्तीपुर जंक्शन पर संभवतः जे छै से अहाँके आधा घंटा के लगभग अहाँके एतऽ स्टे रहै छै, कियाकि कनि पानि तानि लोड भेल, साफ सुथरा के कार्यक्रम एतै होइ छै। और हमर सबके ट्रेन देखियौ सामने में लागल अछि आ जीतू देखै छियै गेट पर अछि। और पंडीजी राबड़ी एकटा लऽ लिअ। देखै छियनि पंडीजी के राबड़ी पर बड़ ध्यान छनि। की बात छै, भोजन के बाद मधुर के व्यवस्था चाही ने? जरूर जेतै, आदत भऽ गेलै मिथिलांचल वाला भोज के, तऽ आ किछु भोज तऽ तते चाही। खा लेने छी ने अपना सब, जे आदत भऽ गेल छै, किछु ने किछु अहाँके मीठ चाही। तऽ एहिठाम जे यौ, लऽ लिअ ने एकटा। हँ। ऑनलाइन पाइ। तऽ फिलहाल अखन इएह सब भऽ रहल छै। समस्तीपुर पहुँचलहुँ हेँ, आब एतऽ हमसब कनि भोजन सोचले छी जे कऽ ली, जे बड खर्चा होइ छै। आ भोजन केलाके बाद सीधा जे छै डायरेक्ट जे छै से अहाँके वीडियो तीडियोके कनि एडिट करैत आ सीधा प्रयागराजमे अहाँके प्रस्थान कयल जेतै। भोरे भोरे अहाँ सबके सीधा प्रयागराज देखायब। ठीक छै, तू बड खर्चा तऽ बहुत टाइट से बुझा रहल छै। अहाँके पूरी के संख्या कम से कम 50 टा पूरी बुझा रहल है 3 टा आदमी में। आ सब्जी देखियौ ई बट्टा पूरा भरले छै, ई बट्टा भरले छै, इम्हर अचारो छै अहाँके। तऽ मतलब मिला जुला के बुझियौ खाय वाला आदमी छै 3 टा आ भोजन देल गेल छै हमरा हिसाब से 6 आदमी के, नहि रह। आ पंडीजी अहाँके राबड़िए लै में अखन तक व्यस्त छथि। हमर सबके छै से असगरे दुनू आदमी पड़ल छी। आब कखन ई राबड़ी लऽ के एता, कखन अगुलका कार्यक्रम स्टार्ट करता, तकर कोनो ठीक नहि बुझा रहल छै। देखियौ अहाँ सबके कहै छलहुँ हेँ ने जे पंडीजी अहाँके राबड़ी आइ खाए के मानथिन, तऽ देखियौ ने पंडीजी के आब हिनका राबड़ी भेटलै ने। कियो केहन छै, छै स्वदगर छै, एक नंबर छै। आ भोजन के बाद राबड़ी भऽ गेलै छै ने मूड खुश। भोजन के बाद मीट की जेबाक रहै तऽ चलिए यार लेलिए। हँ, तऽ अहाँके ई स्पेशल राबड़ी ट्रेनमे भेटत। ओना भेटै छै सौंसे, लेकिन ट्रेनमे बेसी काल भेटैके लेल भेटै छै। ई कथी सुधा के रहैया, सुधा राबड़ी। अहाँ सब के सब ई ट्रेन में ई वाला राबड़ी के एंजॉय करै छी से कनि कमेंट के माध्यम से बता देबै। फिलहाल जे छै से अहाँके टाइम भऽ रहल है राति के 10 और हमसब जे छै से आब भोजन तोजन केला के बाद विश्राम के अवस्था में आबि गेल छी। हम अपन सीट पकड़ि लेने छी, पंडीजी सेहो अपन सीट पकड़ि लेने छथि, अहाँके देखा दै छी पंडीजी। और नीचा में जीतू सेहो अपन सीट पकड़ि लेने रहै। जते भी आदमी के अहाँ देख सकै छियै सब गोटा छथि अहाँके सुतल छथि। और आब अहाँ सबके सीधा भेंट करब हम प्रयागराज में।